प्रणाम। जय जय हो किशोरी जी। अन्तर्जालक पढ़ुआ काकाक आभासी चौकी पर शायद 36म चौकी बाजिए। आइ जुलाईके 1 तारीख सन् 2021 अषाढ़के 17 गते बृहस्पति दिन। 2 दिनसँ झपसी लदने अइ, आइयो सूर्य देवताके दर्शन नहि भेल। हम रिकॉर्डिंग कऽ रहल छी साँझमे बृहस्पतिके, अहाँ सब धरि पहुँचत शुक्रके भोरसँ भऽ सकैए। काल्हि धरिके लेल तऽ नेपालके छै जे शुक्र धरि तऽ पानि पड़बे टा करतै, शनिसँ कहीं कनि साफ सुथरा होइ, लेकिन 3 दिनके भविष्यवाणी रहै छै, तऽ काल्हि फेर की भविष्यवाणी होइए नहि कहि। आ बरसात जे छै से तऽ छैहे, कोविडके कहर सेहो कायम अछि, सावधानी बनल रहै। ओहि पार टीकाके प्रति किछु उदासीनता से सुनऽमे आयल जे गाँव सबमे जे टीका आबि रहल छै नहि लगबबै छै तऽ ओ चोरी छिपे एहि पार पहुँच जाइए, चोरा कऽ लोक लगबै छथि। ओकर आधिकारिकता की, ओकर तापक्रम केना रहै छै, से सब कनि कठिनाइवला बात। जे सब बुझऽवला छी तिनका सबके सबके समझाबऽके जिम्मेवारी बनैए जे टीकासँ डरायके नहि छै, टीका जरूरी चीज छै। आ एहि पार संक्रमण दर एकाएक लगभग 5% बढ़ि गेलै, 18-19% छलैए से 22 करीब पहुँचलै, आइ तऽ लगभग 25-26% भऽ गेलैए। आ तेसर लहरके तऽ डर बाँकिए छै। तऽ नाक मुँह झाँपिए कऽ रही, कायिक दूरी कायम करी, हाथ धोनाइ, भीड़ भाड़सँ बचि कऽ रहनाइ, अत्यावश्यकसँ बेसी भ्रमण नहि करऽके, घरसँ बाहर यदि नहि निकलि कऽ काज चलऽवला होइ तऽ नहिए निकली, भेँट घाट कमे करी। आ ओना तऽ खेती पातीके मौसम छै, अषाढ़क महीना, तऽ घरसँ नहि निकलने जे गाँव घरमे छी तिनका सबके तऽ नहिए बनत। आइ चौकीबाजीमे की गप करी से हरेक बेर ओना हमरा होइत रहैए जे आइ की गप करबै, आइ की गप करबै। तऽ घरमे एहिना चर्चा होइ छलैए तऽ हमरा बड़ा कड़ा निर्देशन भेटल जे अहाँ प्रवचन नहि देबऽ लगियौ चौकीबाजीमे। चौकीबाजी खास कऽ कऽ एकर दर्शक श्रोता तऽ विस्तृत परिवारके लोक, 2-4टा साथी भाइ से सब छी, तऽ से सब तऽ बुझले लोकसब, तऽ की प्रवचन जे देबऽ लगै छै, कहियो राजनीतिक प्रवचन, कहियो आर्थिक प्रवचन, तऽ ई कतऽसँ कतऽ बात पहुँच जाइ छै, लोकके ओहिमे रुचि नहि रहि जाइ छै। एहिना गपे सब ठीक रहै छै। हम ओहि बातपर सोचलहुँ, लेकिन फेर हमरा लागल जे आभासी चौकी कतबो होइ, ई भौतिक चौकी जकाँ तऽ नहि होइ छै जे एकठाम बैसल रहली तऽ बातपर बात निकलल तऽ कतऽसँ कतऽ बात गेल। आ ई तऽ एके दिससँ जखन बजबै, हमहीँ जब बजैत जेबै तऽ स्वाभाविक छै ओहिमे कनि प्रवचन जकाँ बुझाए लगै छै। आ विषय सेहो ओना विषय तऽ छिड़ियाएले रहैए। आब जेना आइए कहली ने, आब अषाढ़ छै, खेती पातीके मौसम छै, अपना सबके खेती पाती तऽ देखबे करै छियै जे केना गड़बड़ एहि पारके खास कऽ कऽ कोनो समयमे धानके निर्यात करऽवला आब चाउरके बड़का बहुत बड़का आयातकर्ता बनि गेल छी। अपन लोकसब काज करऽ जाइए अरबमे, मलेशियामे, कोरियामे, आ ओसब पाइ पठबै छथिन, आ ओ पाइ लऽ कऽ एहिठाम अपना सब उत्पादन बढ़ेबै से नहि करै छियै। की करै छियै, उत्पादित वस्तु जाहिमे चाउर दालि भटमास कहै छै से भेल, सब चीज बाहरसँ मङ्गबै छियै आ ओकर उपभोग करै छियै, तऽ ताहि किसिमके भऽ गेलै। तऽ कृषिके आधुनिकीकरण जे छै एहि पार जे छै छैहे, ओहू पार सेहो मिथिला क्षेत्रमे बड़ा जरूरी छै परम्पराके आधुनिकीकरण। लोक कहै छै चकलाबन्दी, चकलाबन्दी मात्रे समाधान नहि छियै। कोला किछु नमहर बनाउ, लेकिन अपना सबके जे किसिमके खेती छै, यूरोप अमेरिका जकाँ, ऑस्ट्रेलिया जकाँ, कनाडा जकाँ, न्यूजीलैंड जकाँ, जाहिठाम प्रति व्यक्ति जमीनके उपलब्धता बहुत बेसी छै, ओहिठाम चकलाबन्दी एकटा समाधान भऽ सकैए। अपना सबके की छै जे जनसंख्याके घनत्व बहुत बेसी छै आ तऽ एहन चाही अपना सबके जलवायु सेहो सिंचाइके व्यवस्था बिन पानि तऽ बिन पानि जग सून से छै तऽ बिन पानिके व्यवस्थाके अपना सबके सबसँ बेसी वर्षा ई 3 महीनामे वर्षके लगभग 90 80 से 90% वर्षा होइ छै, बाँकी समयमे सूखा रहैए। तऽ छोट छोट कोला किछु नमहर बना ली, लेकिन चकलाबन्दिए नहि छै समस्याके समाधान। बालीके विविधता राखऽ पड़त, बिछन विभिन्न किसिमके, ताहिके बाद सूखामे होबऽवला जे बाली सब होइ छै, मड़ुआ छलैए से, तीसी मसुरी भेल, स्थानीय धानके प्रजाति सब जे छलैए, पहिनेके बासमती याद अइ जे आङ्गनमे जे चढ़ै छलैए चुल्हिपर पाकऽ लागल तऽ सौँसे टोल गमकै छलैए, से तऽ नहि रहि गेलै, तऽ से नहियो रहल। लेकिन विभिन्न किसिमके 50 किसिमके जे धान छलैए से सब आब घुमि फिर कऽ 2 किसिमपर जे चलि आयल, धूसरी कहै छलियै से आ मंसूली। तऽ ई विविधता जे नहि रहतै तऽ की होइ छै, एकटा कोनो रोग लागल तऽ सब बाली समाप्त भऽ गेल, आ विविधता रहल तऽ कोनो बाढ़िओमे बाँचल, कोनो सुखाओमे बाँचल, कोनो रोगोसँ बाँचि गेल। विभिन्न किसिमके विविधतावला आड़िके आवश्यकता जे कोन कोलामे कतेक पानिके जरूरत पड़तै, कोन कोलामे कतेक खाद देलासँ हेतै, नहि गोबर छाउर तऽ आब इतिहासके बात भेल जाइए। तऽ से अखाढ़ छै तऽ ओहिके बारेमे सेहो अषाढ़ 15 के पहाड़ दिस नेपालमे दही चूड़ा खाने दिन कहै छै जे ओहि दिन रोपाइ समाप्त भऽ जाइ छै। अपना सब दिस रोपाइ समाप्त नहि भेल रहै छै, रोपाइके बीचमे रहै छै। की कहबै, अखाढ़ेमे मेन हँ ककरो ककरो आउस जे कटा गेल रहै छलै ओकर तऽ शुरुओ नहि भेल रहै छलै, आउस पाकल रहल, काटऽके समय भेल रहल, आउस जे रोपायल रहै छलै से ओकर रोपनीमे तऽ साउन तक जाइ छलैए, साउन भादो तक, भादो तऽ नहि साउन तक तऽ जरूर जाइ छलैए। जेना हमरा याद अइ अधरा नक्षत्र, अधरा कहै छियै हमसब, हमरा सबके तऽ पाबनि सेहो होइए एहि नक्षत्रमे, तऽ ई सबसँ बेसी जे कहै छै ने जे चासमे रोपनी होबऽवला समय, पूरा कादो भेल खेतमे से समय रहै छलैए। आ अखाढ़े देखियौ बियाह दानके सेहो महीना छै। लगन जे देखबै तऽ ओना बैसाखमे सेहो नहि होइ छै से बात नहि छै, होइ छै जेठमे कतेक भेल जे कतेक बालकके जेठ धियापुताके से जेठमे नहि हेतै, आ अखाढ़मे सबके होइ छै। तऽ अखाढ़मे देखबै बहुतोके अपना सबके मिथिला क्षेत्रमे से बियाह दानके। तऽ आब एकटा जाबत हम पानि पीबै छी बेटी मैथिलीके एकटा गीत सुनि लिअ। जनकपुर के चर्चा छै गीत में। सुबह हो सुबह वाला गीत। तो बड़ा शुभ महीना अखाड़ के मानल गेल छै बियाह दान के लेल। लेकिन ई अपना सबके कहिया से शुरू भेलै बुझाइ राजा जनके पाला से हेतै। बड़ा तड़क भड़क वाला विवाह दान, क्षमता से बेसी खर्च करे के प्रचलन, आ दहेज आ तिलक प्रथा के अभिश्राप, हाथी घोड़ा पालकी वाला अतेक बड़का बड़का बरियात लऽ जायके। आ सोचै छलियै जे ई कम हेतै शिक्षाके प्रसारसँ, कम भऽ नहि रहल छै, आओर बढ़ि रहल छै एकर व्यापारीकरण, प्रतिष्ठे प्राण गमाबऽके प्रचलन। दुनिया कतऽसँ कतऽ पहुँच गेल। मैथिल एखनो राजा जनकके समयके हर पकड़ि कऽ खेती करिते छथि आ राजा जनके जकाँ सिर काटि कऽ दहेज देबऽके तहीमे अलझल से कहियो काल लगैत रहैए जे नहि एहिसँ तऽ किछु हेतै उपाय, बाँचऽके खोजी करऽके बात छै, लेकिन एकटा जोड़ल छै। ओना कहबै जे विदेह परम्परामे तऽ एकटा मड़बा बान्हि कऽ साधारण तरीकासँ चनमा टाङ्गि कऽ सेहो होबऽवला जे छै सेहो नहि छै, से बात नहि छै, लेकिन ई कतऽसँ कोना ई जेना सब किछु भऽ सकैए जे एहिमे किछु की कहबै, एकटा नारीके बेटीके जे अधिकार नहि देने छियै तऽ ओकरा देखाइए कऽ कऽ ली। एकटा आओर एकटा भोजपुरियोके गीत सब लोक कहै छै जे नहि भोजपुरीके गीत आइ काल्हि जेहन भऽ गेल होइ, पुरान सब बड्ड नीक नीक छै। हमरा एकटा यूट्यूबमे भेट गेल छल, अहूँ दू चारि लाइन सुनि लिअ। बियाह दानके महीना छै, बियाह दानेके गीत हेतै। बरसातमे बरियातीके सोचियौ, बाढ़ि आयलके समय रहि गेल, कहियो काल तऽ कनि पहिनहो बाढ़ि आबि जाइ छै तऽ केना होइ छलै होइत। आ नहि ई बरियाती सबके खुआबऽके दही चूड़ा आम आब तऽ दोसर किसिमके भऽ गेलैए। आब हरियर बाँस तऽ कहाँसँ कटायत, आब तऽ विवाह मण्डपो एकदम आधुनिक स्टीलके अथी धऽ कऽ सजा कऽ बनि जाइ छै। बेटीके मायके मनमे आनन्दे बाजा रहैत हेतै। ई गायिका छथिन केओ स्वस्ति पांडे अमेरिका के। हमरा स्वस्ति भोजपुरी म्यूजिकके खोजै छलै तऽ भेटल। अहाँ सब देखबै यूट्यूबमे छै, देखै छियै, हमरा हैत तऽ हम लिंक शेयर कऽ लेब। ओना पहिनहि कहलहुँ जे प्रवचन नहि देबऽके चलते एतेक गीतनादमे लगाबऽ पड़ल, नहि तऽ हमर सोचने छलियै आइ बात करितियै चीनके बारेमे, जे चीनके कम्युनिस्ट पार्टीके शताब्दी महोत्सव छै आइ, तऽ चीनके चमत्कारिक प्रगतिके ई 100 वर्षके हिसाब कऽ कऽ देखियौ, सन् 1921मे चीनके कम्युनिस्ट पार्टीके स्थापना भेलै। ओहि समयमे भारतके चीनके अवस्था लगभग बराबर रहै, दुनू बहुत पुरान सभ्यता संसारके, दुनू किछु पिछड़ि गेल, भारत उपनिवेशवादके चलते आ चीन उपनिवेशवाद आ युद्धके चलते। तऽ पुनरुत्थान जे शुरू भेलै तऽ चीनमे सन् 1918मे कहल गेलै जे परम्पराके चलते हमसब अफीम खायमे लागि गेली, बेसी धर्म आ दर्शनके बात करऽ लगली। तऽ सन् 1918मे कहलकै जे आब मिस्टर कन्फ्यूशसके बारेमे बात नहि करब हमसब, आब हमसब बात करब मिस्टर साइंस आ मिस्टर डेमोक्रेसीके। तऽ ओहिसँ की भेलै जे विद्यार्थी सब परिवर्तनके अग्रपंक्तिमे, तऽ धर्मसँ समाज विज्ञान दिस जाय लगलै, परम्परासँ आधुनिकता दिस जाय लगलै, नारी सशक्तिकरण। देखियौ आइसँ 100 वर्ष पहिने से नारीके सम्पत्तिके अधिकार चीनमे सुनिश्चित करऽके बात भेलै। अपना सबके एहि पार हो या ओहि पार देखियौ अखनो से संघर्ष चलिते छै। आ क्षमताके कदर करऽके एकटा चलन, जाहिके चलते अखन देखियौ तऽ चीनमे संसारके सबसँ बड़का पॉलिटिकल पार्टी, राजनीतिक दल छै चिनिया कम्युनिस्ट पार्टी, लगभग 10 करोड़ सदस्य। ओकर सदस्य बनला लिखित परीक्षा देबऽ पड़ै छै, इंटरव्यू होइ छै। तऽ ओहिना जे एकटा 54 सदस्यता टिकट कटा लेली आ उम्मीदवार जे होबऽवला छै से अपन 10-20 आदमीके सदस्य बना देलक, तेना चीनके कम्युनिस्ट पार्टीमे नहि होइ छै। तऽ ओकर पार्टी अपन जेहन होइ, लेकिन एकटा क्षमताके मेरिटोक्रेसी ओना लगभग 2000 वर्ष चलन रहल छै चीनमे। ओहिके चलते की भेलै जे चीनके इतिहासके यात्रामे बहुत कठिनाइ सब ई झेलऽ पड़लैए ई 100 वर्षमे। अंग्रेजीमे चर्निंग कहै छै, उलट पुलट जे कम्युनिस्ट शासनके शुरुआत भेलै सन् 1949मे। महान अग्रगामी छलांग, ग्रेट लीप फॉरवर्ड कहै छै, सन् 1958 से 1962 तकमे, जाहिके चलते कि रहै जे औद्योगिकरण करब आ कृषि दुनू समानान्तर लऽ जेबै। कृषियो डूबि गेलै, औद्योगिकरणो नहि भेलै। आ अनुमानके बात छै, तथ्यांक तऽ उपलब्ध नहि छै। कम्युनिस्टके शासन रहै, माओके शासन रहै छै। केओ कहै छै 1 करोड़ लोकके मृत्यु भेलै, केओ 4 करोड़के। एतेक बड़का से चीनके दुख उठाबऽ पड़लै ओ 4-5 सालमे। सांस्कृतिक क्रांति भेल फेर चीनके सन् 1966 से 1976 तक माओके अंतिम कालमे, जाहिके चलते कि फेर पिछड़ि गेलै चीन। तियानमेन स्क्वायरके दमन 1989 सालमे। अखने 1 साल पहिने कोविड-19 के शुरुआत चीनेसँ भेल। तऽ एतेक बड़का बड़का चुनौतीके रहितोमे चीनमे देखबै तऽ की भेलैए जे इतिहासमे कोनो देशमे एतेक तीव्र गतिसँ से निकृष्ट गरीबीके समाप्ति नहि भेल छलैए। सन् 80के दशकसँ जोड़ि लियौ तऽ लगभग 40 वर्षमे आधासँ बेसी जे चीन निकृष्ट गरीबीमे छलैए से घटि कऽ लगभग 5%मे चलि आयल छै। प्रति व्यक्ति आय आइके दिनमे 10,610 डॉलरसँ ऊपर छै। तुलना कऽ कऽ देखियौ जे भारतमे लगभग 1900 डॉलर आ नेपालमे तऽ 1200 डॉलर अखन नहि पहुँचलै, 1190के आसपासमे। विज्ञान आ प्रविधि चीनके विश्व स्तर पर पहुँच गेलैए। संसारके सबसँ बड़का कर्जदार छै, कहै छै world bank, I M F, क्षेत्रीय विकास बैंक सब, A D B, Asian development bank, African development bank, सब मिला कऽ जते ऋण दै छै ओहिसँ बेसी ऋण एसगर चीन दै छै दुनिआके। आ चीन अपन उद्देश्य रखने छै जे सन् 2049, जेकि चीनमे कम्युनिस्ट क्रान्तिके 100म शताब्दी वर्ष रहतै, अखन चीनके कम्युनिस्ट पार्टी स्थापनाके शताब्दी वर्ष छै, शासनमे अयलाके शताब्दी वर्ष तक विश्व शक्ति बनि जेतै से अपन लक्ष्य रखने छै। तऽ देखियौ एतेक बड़का चर्निंगके बावजूद जे कम्युनिस्ट आ नेशनलिस्टके बीचमे, गोमिन्तांग आ कम्युनिस्ट पार्टीके बीचमे लड़ाइ भेलै, जापानी सबसँ लड़लै, ग्रेट लीप फॉरवर्डके फेमिन भुखमरी भेलै, महान अग्रगामी छर्लाङके सांस्कृतिक क्रान्तिके चलते पढ़ाइ लिखाइमे पिछड़ि गेलै, औद्योगिकरणमे पिछड़ि गेलै, तियानमेन स्क्वायरके दमनके चलते विश्वसँ कटि गेलै, कोविड-19के चलते एकटा बड़का समस्या छलैए, सबसँ जूझैतोमे चीनके लगनके चलते संसारमे सबसँ जल्दी चमत्कारिक प्रगति करऽवला देश भेलैए। लेकिन एहे 100 वर्षमे ओही अवस्थासँ भारत किया पिछड़ि गेलै ताहिके बारेमे भारतीय सब मित्र सब ओहि पारके बड़ा अपनाके चीनसँ तुलना करैत रहै छै, लेकिन भारतके तुलना तऽ बांग्लादेशोसँ नहि होबऽवला रहि गेलै। पाकिस्तानसँ तुलना करऽके स्थितिमे, नेपालसँ तुलना करऽके स्थितिमे, एक तऽ एकटा बुझाइ छलै जे आब आगाँ बढ़तै, लेकिन ई हिन्दुत्ववादी राजनीतिके चलते जे नीचा उतरऽके ढलानपर गुड़कऽ लगलै से तऽ पूछू नहि। लेकिन एकर इतिहास एतबे नहि छै, एकर इतिहास लगभग 100 वर्षे छै। पेरिस पीस कॉन्फ्रेंस जे भेलै पहिल विश्व युद्धके बाद, तऽ चीन निर्णय लेलकै जे आब हमरा आधुनिक बनऽके अइ। लेकिन भारतमे की भेलै जे परम्पराके कनि पकड़नहि रहके, चाहे इस्लाम होइ चाहे हिन्दुत्वके राजनीति होइ, गाँधीके उदयके बाद सेहो एकटा छै गाँधीजीके आओर जे गुण रहल होइ, एकटा रहलै हुनका जे नहि परम्पराएमे मुक्ति छै, जैसे कि अम्बेडकरसँ बादमे जाकऽ बहुत बादमे जाकऽ बहुत बड़का असहमति। ताहिके बाद भारतके जे विभाजन भेलै सन 1947मे, से बड़का एकटा की कहबै दुर्घटना। ओहिके चलते दक्षिण एशियामे चीनके बराबरी करऽवला एकटा जे बहुत पुरान सभ्यता, चाहे ओ मौर्य कालके होइ चाहे ओ मुगल कालके होइ, तऽ ओ मौर्य आ मुगलके विभाजन भऽ कऽ भारतीय सभ्यताके विभाजन भऽ गेलै। तऽ हिन्दू सब पाछा घुमि कऽ एके बेर वैदिक कालमे देखऽ लगलै आ मुसलमान सब अपनाके अरबसँ एकता देखाबऽ लगलै। दक्षिण एशियाके सभ्यता पाछा पड़ि गेलै आ पाकिस्तान भारत बेर बेर एक दोसरसँ लड़ऽमे अपन सम्पूर्ण ऊर्जा खर्च करऽ लगलै, एक दोसरके नीचा देखाबऽमे आगाँ बढ़ऽके नहि जे रहै, जे चीनसँ प्रतिस्पर्धा नहि कि एक दोसरसँ प्रतिस्पर्धा करऽके चक्करमे ताहिमे सेहो एकटा पिछड़ि गेलै। ताहिके बाद भारतमे चीनके तुलनामे चीन देखलकै क्षमतावादके, सक्षम तन्त्रके, आ भारतमे ब्राह्मणवाद आ जाति व्यवस्थाके जंजीर। नेपालीमे लिखऽवला एकटा अंग्रेजीमे ओ लिखने छथिन ने डोर बहादुर विश्व विद्वान भेला, ओ कहै छथिन जे नेपालके अविकसित होबऽके बहुत सा कारणमे एकटा ब्राह्मणवाद, दोसर भाग्यवाद आ तेसर चाकरीके अपन लोक सबवला जे संस्कृति, ओहिके चलते ई बात ओहि पार सेहो लागू होइ छै। ब्राह्मणवाद आ जाति व्यवस्थाके जंजीर, भाग्यवाद आ संघर्षसँ डरायके मनोवृत्ति, जे भाग्यमे अपन इहे लिखल अइ तऽ एकरे झेलऽके अइ, ताहि किसिमके जे बात भेलै ने, तहूसँ चीनसँ भारत पिछड़ैत गेलै। आ सबसँ बड़का जे कहब जे नारीके घरमे बान्हि कऽ राखऽके जे अरबिया संस्कृति रहै, ताहिके चलते भारतके पुरान संस्कृतिमे ई बात नहि रहै। लेकिन किया तऽ बुद्ध धर्ममे जैन धर्ममे नारी सम्मानके बात आयल छै, इस्लामके प्रभावके चलते किछु हद तक आ किछु जाति व्यवस्थाके चलते से नारीके घरमे बान्हि बान्हि कऽ राखऽके जे अरबिया संस्कृति, अरब पर एकर बहुत खराब असर एहि दुआरे नहि पड़लै जे जनसंख्याके चाप कम आ लड़ाका किसिमके ओकर सभ्यता, लेकिन उत्पादनमुखी सभ्यता दक्षिण एशियामे जे रहै, ओहिठाम एकटा बड़का समूहके जे उत्पादन प्रक्रियासँ अहाँ निकालि देबै, छुआछूतके नामपर दलितके निकालि देलियै, जाति व्यवस्थाके नामपर तथाकथित पिछड़ा वर्गके निकालि देलियै, धर्मके नामपर एक दोसर धर्ममे लड़ाइ कऽ देलियै आ सब मिलके नारीके जे पछाड़ि देने, ताहिके चलते सेहो दक्षिण एशिया चीनसँ चीन जकाँ अपनाके परम्पराके बेड़ीसँ, गरीबीके जंजीरसँ से मुक्त आइ धरि नहि करऽ सकल अइ। आ नेपालके तऽ की बात करब, दुनू दिससँ चेपायल, दुनू दिसके नीक बात नहि लेब आ खराब दुनूके लेबक चाही छलै, दुनूके नीक बात। आब सी विचारधारा देखियौ प्रजातंत्र विरोधी छै, ओ लऽ लेब चीनसँ, आ हिन्दुत्वके राजनीति जकरा कि आधुनिकतासँ कोनो लेना देना नहि छै, ओ लऽ लेब ओहि पार भारतसँ। आ हिन्दुत्व आ सी विचारधारा मिलाबै तऽ की हेतै, एक तऽ करेला ऊपरसँ नीम चढ़ा मसल्ला नीमके देल, तऽ तेहन स्थिति नेपाल दुनू दिससँ चपायल आ केम्हरो निकलऽ नहि सकऽके तेहन स्थिति भऽ गेलै। तऽ की चीनेके रास्ता ठीक छै, ओहने तानाशाहीए व्यवस्था ठीक छै, ओहिना गामसँ सभके उठा कऽ शहरमे लऽ जा कऽ राखि दियौ, जबरदस्ती काज करबाउ, तखने की गरीबी हटतै? से जरूरी नहि छै। चीनके रास्ता यदि चलऽ लगबै तऽ सब दिन पाछे रहबै। आ 6 दोब्बर जे प्रति व्यक्ति आयके फरक छै से 6 गुना छरलांग लगा कऽ ओही विधिसँ जे करऽ लगबै तऽ नहि कहियो पहुँचबै। गाँधीजी ओना यूरोपसँ तुलना कऽ कऽ कहथिन जे यूरोपके जीवन स्तर यदि भारत खोजऽ लगतै तऽ दोसर ग्रहके आवश्यकता पड़तै। स्रोतके संकट, कते पेट्रोलियम पदार्थ चाही, भारतमे 100 ऊपर जे कहै छै पेट्रोलके दाम पहुँच गेल, ओहिसँ जिन्दगी पर की असर पड़ि रहल छै से तऽ अखन खाली आर्थिक अइ। जहिया पेट्रोलके अभाव शुरू हेतै तऽ औद्योगिकरण की हेतै? बिजलीके जे अखन तऽ बहुत आसान बुझा रहल अइ जे सौर्य ऊर्जा छै, वायु ऊर्जा छै, कहनाइ तऽ बहुत आसान छै लेकिन कोनो प्रभावहीन नहि छै। तऽ जलवायु परिवर्तनके संकट देखा सकैए। बुढ़ाइत जनसंख्या जे लोकके आयु छै से तऽ बढ़ि रहल छै आ एकटा सीमा छै, सब दिन लोक मेहनत नहि करऽ सकै छै। तऽ मेहनत करऽवला जनसंख्याके अनुपात घटतै आ ओकर मेहनत पर गुजारा करऽवला के जनसंख्या, बुढ़ाइत जनसंख्या जँ बढ़तै तऽ सामाजिक सम्बन्ध केहन हेतै, ओ अर्थतंत्र केना हेतै? वृद्धिके सीमा किछु अर्थशास्त्री सब कहै छथिन लिमिट्स टू ग्रोथ, जे कते पर जाकऽ कोनो एकटा बस्ती, कोनो एकटा क्षेत्र, कोनो एकटा देशमे से तनाव एतेक भऽ जेतै जे ओहिसँ आगाँ नहि जा सकैए। युद्धक सामग्रीके उत्पादन, आतंकवादके डर, एहि सबके चलते जे पुरान स्थापित मान्यता छलैए 19वीं शताब्दी में, 18वीं शताब्दी में यूरोप के औद्योगिकरण, अमेरिका के वैज्ञानिक विकास, ताहिके बाद जापान के एकटा प्रारूप राज्य पूंजीवाद के, तेकरा लऽ कऽ जे चीन आगाँ बढ़लैए ओहि रास्तासँ आब सब देश आगाँ नहि जा सकैए। ओ रास्ता एकटा बन्द गली भेल जाइ छै। जलवायु परिवर्तनके संकट, स्रोतके संकट, बढ़ाइत जनसंख्या, वृद्धिके सीमा, आतंकवाद, वैश्वीकरणके असफलताके चलते तऽ नया रास्ताके खोजीके आवश्यकता अइ। तऽ ई नया रास्ता केहन होइ? ई नया रास्ता एहन होइ जाहिमे वृद्धिसँ बेसी महत्व देल जाय आधारभूत आवश्यकता पर। आदमीके की चाही अन्तमे तऽ कहै छै ने जे इस्लामसँ आयल छै चाहे क्रिश्चियनिटीसँ, जे 2.5 गज जमीन ने चाही। आ हिन्दू धर्ममे तऽ सेहो नहि छै, पंचतत्वके शरीर पंचतत्वमे बिलायवला महल केओ लऽ कऽ नहि जाइ छै। तऽ आधारभूत आवश्यकता, आधारभूत आवश्यकता की सब छै? साँस लेवला सफा हवा, पियला सफा पानि, न्यूनतम जे खाना छै से, एकटा सामाजिक सम्बन्ध सब जे होइ छै से, पारिवारिक सम्बन्ध होइ छै से, ताहिके लेल समावेशिता होइ, समरसता होइ समाजमे, भेदभाव घटै, लैंगिक न्याय सुनिश्चित होइ, जन्मसँ केओ नारी केओ पुरुष केओ तेसर लिंगी जकरा कहल जाइ छै, विविधता जे छै समाजके, कहलहुँ जे बाली नालीके विविधता जे कोन बचतै, तहिना संसार सब जीव जन्तुके लेल, सब पेड़ पौधाके लेल बनल छै, तऽ तकर विविधता रहै, समानताके दिस समाज बढ़ै, सामाजिक न्याय होइ। गाँधीजी एकटा विकल्प देखौने रहथिन। ई नहि जे गाँधीए जीके प्रारूप रहै या भारतमे नेहरूएके प्रारूप रहै या लेनिनके प्रारूप लऽ लिअ या माओके प्रारूप लऽ लिअ, जरूरी नहि छै। या दोसर विश्वयुद्धके बाद जे यूरोपके मार्शल प्लानके प्रारूप छै से उठा कऽ लऽ लिअ, सोवियत प्लानिंग मॉडल लऽ लिअ, ई सब मॉडल सब छै। विमर्शके संस्कृति एकटा होय, विसम्मतिके स्वीकृति होइ, एकटा छलफल होइ, आवश्यकताके माँगके। अर्थशास्त्रमे की कहै छै जे डिमांड एंड सप्लाई दुनूके व्यवस्थापन करऽ पड़ै छै। माँगके सेहो व्यवस्थापन आ उपलब्धताके सेहो व्यवस्थापन, दुनूके जे करैत चलबै तऽ एकटा सामञ्जस्यतासँ से एकटा सुन्दर समाजके परिकल्पना, जाहिमे कला होइ, जाहिमे संस्कृति होइ, साहित्य होइ, लोक एतेक व्यस्तो नहि भऽ जाय जे अपन लोकसँ गप करऽके फुर्सति नहि होइ आ ठाढ़ भऽ कऽ एकटा कथी कहै छै चिड़ैके उड़ैत देखऽके आ फूल फुलाइत देखऽके फुर्सति नहि होइ, तऽ व्यस्तो नहि होइ आ एतऽ फुर्सतो नहि होइ जे लागे जे नहि आब हाथ पैर तऽ काज नहि करत, कोदारि केना पकड़ब, खुरपी केना पकड़ब, चाहे हथौड़ा केना पकड़ब सेहो नहि भऽ जाय, कलम केना पकड़ब सेहो नहि भऽ जाय, ओतेक फुर्सतो नहि होइ आ एतेक व्यस्तताओ नहि होइ। एहन समाजके परिकल्पना आखार छै तऽ एकटा जिम्मेवारी तऽ जरूर लिअ। अपन जगह अइ तऽ अपन जगहपर, नहि तऽ सार्वजनिक खाली जगह भेटत तऽ गाछ रोपू। कथीके गाछ रोपबै? कोनो गाछ रोपू, गाछ बचौतै अपना सबके। खास कऽ कऽ मिथिला क्षेत्रके बात करब तऽ पोखरिके बचाउ, डोराके बचाउ, नहरके बचाउ आ सबके बचबऽके लेल गाछके बचाउ। जँ गाछ वृक्ष रहत तऽ अपना सब रहब, नहि तऽ ई बाढ़िके सङ्कट, सुखाके सङ्कट सब दिन अबिते रहत। आ जानकी जी तऽ बुझियौ ने हुनका जे खोँछि देल गेलै धानके आ दूभिके, बुझाइए जेना हुनके सङ्गे मिथिलाके सम्पन्नता चलि गेल होइ। ओना अवधोमे बेसी दिन टिकलै से बात नहि छै, ओतहु समस्या छै। तऽ जानकी जीके विदाइ करऽके, हुनका तऽ ओना अगहनमे बियाह भेल रहै, लेकिन विदाइके गीत सब दिनसँ तऽ भइए आबि रहल अइ उदासीमे, मैथिलीमे। मैथिली ठाकुरके एकटा उदासियो सुनिए लिअ। बेटी जे छै से कतहु जाइ नहि छै, कतहु रहै छै तऽ नैहरेमे मन रहै छै बेटीके। जन्म घर कहीँ छुटलैए, लेकिन बाध्यता ई परम्परा सब एहन बना देने छै जे नैहरसँ कटि जाइ छै, कहऽ लगै छै नहि तोहर अपन घर आब अपन दोसर छौ। तऽ किशोरी जीके कृपा बनल रहै सब गोटेपर। सब हमर बात सुनलहुँ, बहुत बहुत धन्यवाद, प्रणाम। किशोरी जी सबके कल्याण करथिन, कुशल रहू, अपन ध्यान दऽ कऽ रहू, कोविडके सतर्कता बनल रहै। बहुत बहुत धन्यवाद, प्रणाम फेरसँ।